आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यैह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवन के ज्योति आ इजोत ठहरेक। मैथिली कार्यक्रम में हम अहाँक अभिनंदन आर एक बेर प्रभु यीशु मसीह के मीठ आ मधुर नाम से कऽ रहल छी। हमर श्रोता भाई बहिन, प्रभु यीशु मसीह के नाम बड मधुर अछि। हुनके मधुर नामक कारणे हमरा लोकनि एकत्रित भऽ कऽ हुनक पाठक अध्ययन कऽ रहल छी, अर्थात पवित्र पोथी बाइबलक अध्ययन कऽ रहल छी। हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब व्यवस्था विवरणक पोथी तकर 21 अध्याय आ 22 अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। अध्याय 21 जाहि अध्याय के हमरा सब अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ, एहि अध्याय में हमरा सब धार्मिक व्यवस्था के देखब जे ओहि देशक लोकक देवल गेलनि, अर्थात इसराइली सबके देवल गेलनि। एहिठाम हमरा सब इसराइलीक लेल किछु मुख्य आदेशक देखैत छी जे पिता परमेश्वर हुनका देलनि, जे हुनक पारिवारिक जिंदगीक लेल बड आवश्यक छलैक। अब एहिठाम हमरा लोकनि देखब एकटा विधिके जे एहि पोथीमे बतायल गेल छैक, अर्थात व्यवस्था विवरणक पोथी तकर 21 अध्यायमे। ओहिठाम एहि तरह बतायल गेल छै कि जँ ओहि देशक मैदानमे जे अहाँक प्रभु परमेश्वर अहाँक दऽ रहल छथि कोनो मरल मनुखक देही पड़ल मिलैक आ हुनका केओ मारि देने हुएक आ अहाँके मालूम नहि हुएक कि हिनका के मारने छनि, तऽ अहाँ धर्मवृद्ध आ न्यायिक लग हुनका लऽ जेबै हुनक देहीके, आ ओहि देशक चारू दिसमे जे नगरी सबसँ कम दूरी पर छैक, तहन ओहि नगरीके ओहि देहीके सबसँ बेसी नजदीक रहैवला जे गाम छैक, धर्मवृद्धक ओहिठाम हुनका लऽ जाकऽ कहबनि, जाहिसँ कोनो काज नहि ले गेले हुएक आ चकरा हम कहियो जुआ नहि राखल गेल हुएक, तहन ओहि नगरीक धर्मवृद्ध ओहि कलोरक एकटा बरहामीसँ नदीक तराईमे जे नहि तऽ जोतल गेल हुएक आ नहि बोअल गेल हुएक लऽ जायके आर ओहीमे रहैक, वही कलोरक गलाके तोड़ि दैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी एकटा विचित्र न्यायके जे परमेश्वरक दृष्टिसँ नीक छैक, मुदा हमरा सब जहन ओहि अध्यायक अध्ययन करब पदक तहने पता लागत कि कतेक नीक छैक। तहन ओहि पदक आखिरी में एना बतायल गेल छैक कि ओकरा लऽ जाकऽ आ कलोरक गलाके तोड़ि दैक। हमर भाई बहिन, एहिठाम पिता परमेश्वर बड स्पष्ट भाषा में बा अहूसँ नीक होइत जँ हम कहब कि बड कठिन भाषा में अपन आज्ञाके दैत छथि। एहिठाम हमरा सब परमेश्वरक क्रोधक देखैत छी जे हुनक क्रोधाग्नि ओहिठामक मनुख जातिक लेल उतरैत छनि, एहि तरहे कि ओ सब पाप कयने छलाह आ केकरो मारि कऽ ओहिठाम सुनसान जगह में राखि देने रहथिन। एहिठाम पिता परमेश्वर सामाजिक व्यवस्थाक दिस हमरा सभक ध्यान आकर्षित करैत छथि। मान लियौ हमरा सब गाममे रहै छी, मोहल्लामे रहै छी, मुदा जँ केओ अनर्गले सतावल जा रहल छथि तऽ हमरा सभक काज अछि कि हुनका रक्षा रखवाली करियनि, बा एना कहियौ कि हुनक रक्षा रखवालीके लेल हमरा सब कोनो ने कोनो तरहक उपाय लगा दियनि, जे उपाय परमेश्वरक दृष्टिमे नीक छैक, मुदा मनुखक दृष्टिमे नीक हुएक बा नहि। एहिठाम जे बात लुकायल थिक ओ थिक ओहिठामक लोक बड नीक रहत, मुदा ओहि नगरीक बादो हमरा लोकनि एहि बातक खूब नीकसँ देखैत छी बा बुझैत छी। एहिठाम जे बात जे कथामृत बतायल गेल छैक ओ थिक मनुख जाति के महान बातक भेद। लेवी याचक सब सेहो निकट आबैक, किएक तऽ अहाँक प्रभु परमेश्वर हुनका चुनि नेने छथि जे हुनक सेवा करैत आ ओकर नामसँ आशीर्वाद देबल करैक आर हुनक कहलाक अनुसार प्रत्येक झगड़ाके सुलझाबैक। एहिठाम पिता परमेश्वर जे आज्ञा आ जे अधिकार लेवीके देने रहैत तकरा विषयमे बता रहल छथिन आ जे मारपीटमे फसल छल तकरो विषयमे बता रहल छथिन। हमर भाई बहिन, हमरा सब दुनियामे रहलाके कारणे बहुत बेर झगड़ा झंझटमे पड़ैत छी, मुदा पिता परमेश्वर बाजि रहल छथि कि ओहि सबटा झगड़ा झंझटके जेना परमेश्वरक दृष्टि कहैत अछि ओही तरह हमरा लोकनि न्यायके आशा राखी। आ पुनः जे नगरी ओहि मृत देहीके सबसँ बेसी निकट ठहरेक तकर सब धर्मवृद्ध ओहि कलोरक ऊपर जेकर गला तराईमे तोड़ल गेल हुएक अपन अपन हाथक धोइ कऽ कहैक, ई खून हमरासँ नहि भेल अछि आ नहि ई हमर आँखिके देखल काज अछि। तेँ हे प्रभु, अपन छोड़ायल ई इसराइली प्रजाके पापक अहाँ माफ करू। एहि तरहक निर्देश ओहिठाम देवल गेल छैक जे निर्दोषक खूनक पाप अपन इसराइली प्रजाक माथा परसँ उतारि दियौक, तहन ओहि खूनक दोख हुनका क्षमा कयल जेतनि। एहिठाम पिता परमेश्वर सामाजिक न्यायके बड गंभीर स्थितिके बताबैत छथि बा एना कहियो कि सामाजिक न्यायके ओहि गंभीरताके दिस हमरा सब गोटेके लऽ जा रहल छथि। मान लियौ कि गाम पर केओ लोक खूब मजबूर छथि तऽ हुनका लोग मारि कऽ कतहु फेक देने छनि, तऽ गामक लोकक की कर्तव्य छनि जे पता लगाबे कि हिनका के मारि देने छैक आ हुनका कोन तरहक सजा भेटैक तकरा पकड़ि कऽ न्यायिक लग लऽ जइएक। एहि तरह ओहि सबटा सामाजिक न्यायक एहिठाम बतायल गेल छैक जे आजुओक दिनमे बड संदर्भित अछि बा अहाँ एना बाजि सकलहुँ हेँ जे आजुओक परिप्रेक्ष्यमे बड कारगर थिक। एहि तरह ओहि काजक कऽ कऽ जे परमेश्वरक नगरमे नीक छथि अहाँ निर्दोष खूनक दोख अपन बीचसँ दूर कऽ देब। हमर भाई बहिन, नवम पदक हमरा लोकनि देखब लिखल छैक, ओहि तरह ओहि काजक कऽ कऽ जे परमेश्वरक नजरीमे नीक छथि अहाँ निर्दोषक खूनक दोख अपन बीचसँ दूर कऽ देब। हमर भाई बहिन, एहि तरह पिता परमेश्वर बता रहल छथि कि अहाँ अपन समाजके पवित्र बना कऽ लोगक सन्मुखमे आनि सकलहुँ हेँ जँ परमेश्वरक कानून व्यवस्थाके अहाँ नीकसँ मानैत छी। हमर भाई बहिन, बहुत विद्वान सब एहि विषयमे बताबैत छथि कि यैह नियम व्यवस्था आजुओक दिनमे आजुओक परिप्रेक्ष्यमे बहुत देशमे लागू थिक। एहि विधानक ऊपर आजुक देशक सरकार काज करैत अछि। हमर भाई बहिन, बड नीक बात अछि कि जँ देशक सरकार परमेश्वरक कानून मानि कऽ चलैत छथि, किएक तऽ हुनक व्यवस्था, हुनक कानून, हुनक विधान बड महान अछि आ महाने नहि बड पवित्र अछि। तहन हमर भाई बहिन, अपन नगरीके लेल, अपन गामक लेल, अपन देशक लेल प्रार्थना करू सेहो एहिठाम प्रभु इशारा करैत छथिन। किएक तऽ अहाँ अपन जिम्मेवारीसँ नहि भागि सकलहुँ हेँ। जँ एहि तरहक कोनो अनर्गल काज अहाँक समाजक बीचमे भेल अछि तऽ तकरा लेल अहूँ दोखी छी। भऽ सकैछ कि ओहि काजमे अहाँ एको रत्ती सम्मिलित नहि छी, मुदा ओहि विषयमे अहाँके किछु जानकारी नहि अछि। मुदा जानलाके बाद जँ अहाँ ओहि निर्दोष मनुखक सहायताके लेल आगाँ नहि बढ़ैत छी तेकर मतलब यैह भेल कि कतहु ने कतहु अहूँ दोखी छी। हमर भाई बहिन, केओ किएक नहि मारल जाइक, जँ ओ निर्दोष छथि तऽ परमेश्वरक दृष्टिमे मारयवला पापी छथिन। एहि तरहक न्याय प्रभु परमेश्वर इसराइली सबके बतौलनि जाहिसँ इसराइली सब एकटा व्यवस्थित समाज बना कऽ अपन जिंदगीके बसर करैक। रोमी साम्राज्यक इतिहासक बखान जँ अहाँ देखबै तऽ सुनबैक तऽ अहाँके पता लागत कि हुनको न्यायमे ई सब बात सम्मिलित छलनि। 10 आ 17 पदमे अहाँ ओहि बातक देख सकैत छी। एहिठाम बतायल गेल छै कि स्त्रीके युद्धमे लऽ गेनाइ उचित नहि थिक। एहिठाम स्त्रीके युद्धमे लऽ जेबासँ मनाही कयल गेल छनि। विद्रोही पुतक विषयमे अहाँ तऽ सुननहिए छी जे ओ कोना कऽ ओहिठामसँ विद्रोह कऽ कऽ भागि गेल छलाह। जँ केकरो पूत हठी भऽ कऽ उत्तेजित होइक जे ओ अपन माता पिताके बाजल नहि मानैत अछि आ तकर ताड़नाके नहि बुझैत छथि तऽ हुनको एहि बातक बता दियौन कि प्रभु अहाँसँ प्रसन्न नहि छथि। तहन ओहि पुतक माता पिता हुनका निकालि कऽ फाटकक बाहर धर्मवृद्धक लग लऽ जायक आ ओ ओहि नगरीक धर्मवृद्धसँ बाजैक जे हमर ई पुत हठी भऽ गेल आ दंगा करऽवला सेहो भऽ गेल अछि, ई हमर बातक नहि सुनैत अछि, एहि दुआरे हिनका हम अहाँक लग पकड़ि कऽ अनलहुँ हेँ। तहन ओहि नगरीक सब पुरुष हुनका पथरवा कऽ कऽ मारि दैक। एहि तरह एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर अपन विधानमे अपन नियम व्यवस्थामे कतेक कड़गर छथि वा एना कहियो कतेक कठिन छथि। हुनक जे व्यवस्था छनि तकरा विरोधमे जायबवला मनुखसँ प्रभु कहियो प्रसन्न नहि होइत छथि। हमर भाय बहिन, बुराइके दिस जँ अहाँ बढ़ि रहल छी तऽ प्रभु कहियो अहाँसँ प्रसन्न नहि होता। मान लियौ कि आरम्भिक कालमे अपन बुराइके जिंदगीमे अहाँ खूब समृद्ध भऽ रहल छी तऽ अहाँ इतनाउ नहि, किएक तऽ प्रभुके नजरि अहूँके ऊपर अछि, अहाँ प्रभुसँ नहि बचि सकलहुँ हेँ। बुराइके अपना माध्यमसँ अलग राखब तहन समस्त इसराइली सुनि कऽ भय रखताह। एहि बातक अहाँ 18 पदसँ लऽ कऽ 21 पदमे देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जाति परमेश्वरक प्रेमसँ भटकैत छथि आ जँ ओ भटकैत छथि तऽ परमेश्वरक न्याय हुनका सन्मुखमे आबि कऽ न्याय करैत अछि आ तकर परिणाम बड खराब सेहो होइत अछि। हमर भाय बहिन, जँ हमरा सब परमेश्वरक विरुद्धमे जायब तऽ निश्चित रूपेण हुनक न्याय हमरा सभक लेल होइत आ ओ न्याय बड कठिन अछि। एहिठाम बिगड़ल पुतक विषयमे बतायल गेल अछि, मुदा एहिठाम एहि घटना एहि बातक बखान करैत अछि जे हमरा सब प्रभुक दिस छी कि नहि, एहि बातक जानकारी रोज रखनाइ बड जरूरी अछि। बा एना कहियो अपन आत्ममंथन कऽ कऽ रोज भिनसरमे एहि बातक देखी कि प्रभु हमरा संगे छथि कि नहि। प्रभु यीशु मसीह बड नीक अंदाजमे एहि बातक कहैत छथिन। ई व्यवस्थाक विषयमे हमरा लोकनि नवा नियमक पोथीमे सेहो देखैत छी जे ओहिठाम प्रभु यीशु मसीह एक पिताके देखौने छथि जे अपन बिगड़ल पुतके जहन हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेलनि कि हम पिताके धोखा देने छियनि, हुनका तकलीफ देने छियनि, घुरि कऽ आबैत छथि तऽ हुनका अपना शरणमे लऽ लै छथि, अर्थात हुनक खूब आदर कऽ कऽ आ फेर घरमे हुनका जगह दऽ दै छथिन, किएक तऽ हुनका एहि बातक पछतावा भऽ गेलनि कि हम अपन पिताके विरुद्धमे आ प्रभुके विरुद्धमे काज कयलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह एहि घटनाके माध्यमसँ हमरा सबके ई सिखाबैके इच्छा राखैत छथि कि जँ अहाँ पाप कयलहुँ आ अहाँ एहि बातके छोड़ि रहल छी तऽ प्रभु अहाँके नहि छोड़ता, अर्थात अहाँ प्रभुक लोक बनि गेलहुँ हेँ। अहाँ एहि तरह व्यवस्थाके पोथीके पढ़ि कऽ व्यवस्थाके मानि कऽ ओहि सबटा बातके सीख सकलहुँ हेँ। तकरा बाद 22 आ 23 पदमे एहि बातक ऊपर सेहो बतायल गेल छै जे अहाँ कोनो तरहक बात किएक नहि होइक जे अहाँके जिंदगीमे नीक नहि अछि तकरा जँ अहाँ प्रभुके विरोधमे कऽ रहल छी तऽ निश्चित रूपेण परमेश्वरक जे आगि अछि, परमेश्वरक आगि अहाँके ऊपर आबत आ मुदा अहाँके जड़ेसँ केओ नहि बचा सकैत छथि। तहन अहाँ परमेश्वरक बात जँ अपना जिंदगीमे लागू कऽ रहल छी तऽ ओहि सबटा बातक अहाँ देखब। हमर भाय बहिन, एहि जिंदगीमे रहैत कालमे हमरा सब कतेक दिनक लेल एहि संसारमे छी? की अहाँ कहियो बैस कऽ एहि बातक हिसाब किताब कयलहुँ हेँ? जँ अहाँ एहि बातक हिसाब किताब कयलहुँ हेँ तहन अहाँ बुझि जायब कि संसारमे अहाँ बहुत कम दिनक लेल छी। जतेक बातक अहाँ संचय कऽ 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 राखि रहल छी, एक दिन सब किछु अहाँसँ छूटि जायत। मुदा जँ अहाँक मिताई प्रभु यीशु मसीहक संग बहुत गहीर भऽ गेल अछि तऽ अहाँ स्वर्गीय राज्यमे प्रवेश पायब। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि हमरा बिनु केओ स्वर्ग राज्यमे नहि जा सकैत छथि। हमर भाय बहिन, सम्पूर्ण मनुख जातिसँ प्रभु यीशु मसीह प्रेम राखैत छथि, तैं ओ एहि बातक अवसर सब मनुक्खके दऽ रहल छथि कि हुनक राज्यमे प्रवेश करबाक लेल अहाँ प्रार्थना करू आ अपन पापक मानि लिअ आ तकरा छोड़ि दिअ। ई बात जँ अहाँ अपन जिंदगीमे करबाक लेल तैयार छी तऽ अहाँ बातक खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि सत्यक दिस इशारा करैत छथि जे सत्यक विषयमे एहिठाम बतायल गेल छैक। अध्याय 22 आरंभ किछु सामान्य व्यवस्थाक आज्ञासँ होइत अछि। ई अध्याय व्यवस्था विवरणक पोथीके आर एकटा विकासक दिस लऽ जाइत अछि। बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि अध्याय 22 व्यवस्था विवरणक पोथीक एकटा विकासात्मक अध्याय थिक जे हमरा सभक ओहि 10 आज्ञाक प्रति फेर पुनरावृत्ति के आज्ञा दऽ रहल छथि। 5 अध्यायसँ लऽ कऽ 7 मे, अर्थात 5 अध्यायसँ 7 अध्यायमे हमरा सब देखलहुँ हेँ। तकरा बाद हमरा लोकनि 8 अध्यायमे देखलहुँ जे प्रभु कोना अपन आज्ञा दैत छथि आ तकरा बाद 21 अध्यायमे धार्मिक प्रशासनक हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक धार्मिक प्रशासन कोन तरहक रहनि। मुदा आजुक अध्यायमे जे 26 पदसँ लऽ कऽ आगू बढ़ैत अछि हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर व्यक्तिगत काजमे सेहो अहाँक संगे छथि। अब अहाँ कहबै कि ओ व्यक्तिगत काजमे प्रभु किएक एतेक आबैत छथि? हम कहब कि जँ अहाँके व्यक्तिगत जीवन नीक नहि अछि, जँ अहाँके व्यक्तिगत जिंदगीके कार्यकलाप ओतेक नीक नहि अछि जतेक प्रभुक नजरीमे रहबाक चाही, तऽ निश्चित रूपेण अहाँ पापक दंड भोगब। किएक तऽ परमेश्वर न्यायी छथि आ केकरो मुख देख कऽ न्याय नहि करताह। भय के साथ संबंधक विषयमे आज्ञा एहिठाम बतायल गेल छैक। अहाँ अपन जाति भाय के गाय बैल आ भटकल बकरी के आ भेड़ा के देख के अनदेखी नहि करब, तकरा आवश्यक हुनका पहुँचा देबनि जँ ओ अहाँके लग पहुँचल अछि। एहिठाम पिता परमेश्वर व्यक्तिगत जिंदगीके विषयमे अहाँके बता रहल छथि कि मान लियौ कोनो बाट दऽ कऽ अहाँ जा रहल छी, अहाँके पड़ोसीमे से केकरो जँ गाय आ बैल आ बकरी अहाँ देखै छी भटकल अछि आ जँ ओ अहाँके देखाइ पड़ैत अछि तकरा अहाँ पकड़ि कऽ अपन पड़ोसीके पहुँचा दियौक। मान लियौ हुनका अहाँ जानैत छी आ हुनक गाम बा हुनक घर अहाँके गाम आ घरसँ बड़ दूर अछि, तऽ तकरा पकड़ि कऽ अहाँ अपना घर पर लऽ जाउ आ रातिमे अपने एहिठाम राखू आ तकरा बाद भिनसरमे हुनका खबर दऽ दियौन कि अहाँके मवेशी हमरा लगमे अछि, अहाँ लऽ जाउ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर एकटा नीक सामाजिक व्यवस्थाक दऽ रहल छथि जे मनुख जातिक लेल परम आवश्यक थिक। आ जँ हुनक गाम वा घर जेना कहलहुँ अहाँसँ बड़ दूरी पर अछि तकरा अहाँ अपने लग राखि लियौ। एहि बातक अहाँ 1 आ 2 पदमे देख सकैत छी 22 अध्यायके। जँ अहाँक लग व्यवस्था विवरणक पोथी अछि तकर 1-2 पद के अहाँ पढ़ि कऽ देखियौ। ई भेल एकटा नीक पड़ोसी काज आ व्यवहार। एहि तरह अहाँके सम्पूर्ण समाजमे खुशहाली रहत। बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि अहाँके सम्पूर्ण समाज प्रेम आलापमे रहत, अर्थात सब केओ एक दोसर गोटेसँ मिल कऽ रहत आ एक दोसर गोटेसँ प्रेम राखत, किएक तऽ प्रभु कहैत छथिन कि अहाँ एक दोसर गोटेके लेल प्रार्थना करैत रहू। एहि बातक हमरा लोकनि नवा नेमक पोथी इफिसियोमे देखैत छी। एहिठाम ओहि बातक व्यवस्था विवरणक पोथीमे देख रहल छी 22 अध्यायमे। हमर भाई बहिन, एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पुरनो नेमक पोथीमे वएह सबटा बात प्रभु बता रहल छथि जाहि बातक प्रभु यीशु मसीह नवा नेमक पोथीमे बतौने रहथि। हमर भाई बहिन, तैं विद्वान सब कहैत छथिन कि पुरना नेमक कालमे प्रभु यीशु मसीह यहोवाके रूपमे मनुख जातिक मध्यमे उपस्थित छलाह आ नवा नेमक पोथीमे ओ देह धारणक अवस्थामे छथि। कोनो स्त्री पुरुषक वस्त्र आ पोशाक नहि पहिरेक आ नहि पुरुष स्त्रीक पोशाक पहिरेक, किएक तऽ एहि तरहक काज करऽवला केओ किएक नहि रहैक, ओ प्रभुक दृष्टिमे घृणित छथि। ई बात सुनि कऽ भऽ सकैछ कि हँ कनिक तमसायब, मुदा परमेश्वरक व्यवस्था थिक तैं हम अहाँके बता रहलहुँ हेँ कि जे वस्त्र स्त्रीके छैक तकरा स्त्री पहिरेक आ जे वस्त्र पुरुषक छैक से पुरुष पहिरेक। एहिठाम बड्ड नीकसँ बतायल गेल छैक बा एना कहियो कि कड़ाईके साथ बतायल गेल छैक कि स्त्री कहियो पुरुषक वस्त्रक नहि पहिरेक आ नहि पुरुष स्त्रीक वस्त्रक पहिरेक। हमर भाई बहिन, किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि संसारमे स्त्री आ पुरुष दुनूके अलग अलग बनौने छथि, तहन दुनूके चिन्ह आ पहचान अलग अलग छनि आ दैहिक रूपेँ सेहो दुनूके काज अलग अलग छनि। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक स्वीकार करी जे स्त्रीके स्त्री जकाँ आ पुरुषके पुरुष जकाँ रहनाइ बड्ड नीक अछि। ई प्रभुक नजरिमे बड्ड उचित अछि। एहिठाम अहाँक वस्त्रक विषयमे बतायल गेल अछि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि प्रभु परमेश्वर हमर व्यक्तिगत जिनगीक विषयमे सेहो कतेक चिन्ता राखैत छथि। पद 6 आ 7 मे प्रभु अपन आओर एकटा सृष्टिके विषयमे बताबैत छथि। ओहि विषयमे अहाँ एहिठाम देखैत छी जे ओ नियम थिक कि हमरा सब समस्त काज ओहि बातक दिस करी जे बात प्रभु मना कयने छथि तकरा नहि, मुदा जे कहने छथि कि कहू करू तकरे करी। एहिठाम हमरा सब प्रभु परमेश्वरक ओहि बातक दिस देखैत छी कि कोनो तरहक जीवक हत्या अहाँ नहि करब। बड स्पष्ट जकाँ एहिठाम लिखल गेल छैक। पद 10 मे बतायल गेल अछि जे जँ अहाँ एहि विषयमे कोनो तरहक मिलावट करैत छी तहन परमेश्वरक आगि जे न्यायी आग थिक अहूँके ऊपर पड़त आ ओहि आगमे अहाँ जरि जायब। एहि बातक अहाँ बड नीकसँ एहिठाम देखैत छी। नीक इएह होइत कि अहाँ अपन प्रभुक संगे रहू। विवाह सम्बन्धी सेहो व्यवस्था प्रभु परमेश्वर दैत छथि, जाहि व्यवस्थाक विषयमे हमरा लोकनि लैव्य व्यवस्थाक पोथीमे पढ़ने छलहुँ हेँ। जँ कोनो पुरुष कोनो स्त्रीक संग विवाह कऽ कऽ आर तकरा संगे सम्बन्ध बनेबासँ घबराबैक आ हुनका ऊपर व्यभिचारक पाप लगाबैक तऽ ओहि कन्याके हुनक पिता कुमारीपनक चिन्ह लऽ कऽ नगरीक बाहर धर्मवृद्धक लऽ जाइक आ ओहि पुरखक तकरा दण्ड भेटैक। एहिठाम पिता परमेश्वरक ओहि नियमक हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम एना अहाँ कहियौ कि बड व्यक्तिगत जिनगीक दिस प्रभु परमेश्वर ध्यान दऽ रहल छथि कि विवाह शादीमे सेहो कोनो तरहक अपवित्र बात हमरा सभक जिनगीमे नहि आबैक। नहि तऽ पुरुष आ नहि तऽ स्त्री केकरो एक दोसर गोटेक ऊपर अनर्गल दोख लगाबैक। एहिसँ प्रभु परमेश्वर बड नाराज रहैत छथि। एहिठाम प्रभु परमेश्वर एकटा नीक बातक बताबैत छथि जे हमरा सभक नीक सामाजिक जिनगी के उत्थान थिक। बा एना कहियो एहि रीतिसँ समाजक निर्माण होइत अछि। मान लियौ जहन पारिवारिक जिनगी हमरा सभक नीक नहि रहत तऽ कोनाक नीक समाज बनि सकैत अछि। एहि तरह अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि जेना समाज शास्त्री सब एहि बातक ऊपर जोर दैत छथि, प्रभु परमेश्वर सेहो एहि बातक ऊपर बहुत पहिनहिए इजरायली सभक बता देने छलखिन। तैँ हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु अहाँक व्यक्तिगत जीवनक प्रति सेहो बड रुचि राखैत छथि, जाहिसँ अहाँ अपन व्यक्तिगत जिनगीमे सेहो खूब प्रसन्नचित रहू, अपन परिवारमे सेहो अहाँ खूब खुशीक साथ जिनगी बिताउ। इएह प्रभुके मुख्य इच्छा छनि, इएह प्रभुके मूल्यांकन सेहो मनुख जातिक लेल छनि। प्रभुमे एहि सिद्धान्तक जँ अहाँ मानैत छी तऽ हम कहब खूब नीकसँ अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। समाजशास्त्री सब सेहो एहि बातक मानैत छथि कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि, अर्थात एहि सिद्धान्तक अहाँ मानू जे बहुत पहिनहिएसँ प्रकृति बना कऽ देने अछि। एहिठाम ओ सब प्रकृतिक नाम दैत छथि, मुदा पवित्र पोथी बाइबिलमे एहिठाम स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक कि ई बात परमेश्वरक दिससँ मनुख जातिक लेल भेल अछि। आब तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हमरा एहिठाम विदा दिअ, एहिठाम आजुक दिन रोकैत छी। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।